सरकार द्वारा मीटर ब्याज पीड़ित सबके वार्ता में आब आग्रह कयल गेल मुख्य प्रशंसा। 23 दिन धरि पैदल चलि कऽ काठमाडौँ पहुँचल मीटर ब्याज पीड़ित सबके वार्ता में आब आग्रह करैत गृह मंत्रालय पत्र पठेलक अछि। मीटर ब्याज तथा ठगी विरुद्ध किसान मजदूर संघर्ष समिति के अध्यक्ष रहल अवधेश कुशवाहा के रवि दिन पत्र पठबैत मंत्रालय वार्ता में बजौलक अछि। मंत्रालय के शांति सुरक्षा तथा अपराध नियंत्रण शाखा के शाखा अधिकृत रहल चिरंजीवी जीएम हस्ताक्षर केने पत्र में कुशवाहा के नेतृत्व में मीटर ब्याज समस्या समाधानक लेल पैदल यात्रा प्रदर्शन लगायत के आंदोलन के कार्यक्रम संचालन भेल संबंध में मंत्रालय के ध्यान आकर्षण रहल उल्लेख सेहो कयल गेल अछि। पत्र में समस्या समाधान के संबंध में थप छलफल के लेल बेसी में 5 सदस्यीय वार्ता टोली गठन क छलफल के लेल मंत्रालय में उपस्थित भ देबय लेल उल्लेख कयल गेल अछि। कंचनपुर के भीमदत्त नगरपालिका के एकटा वडा कार्यालय भीतर युवती मृत अवस्था में भेटल छनि। भीमदत्त नगरपालिका 18 के वडा कार्यालय के सभा हॉल भीतर एक गोटे युवती फांसी लागल अवस्था में मृत भेटल छनि। जिला प्रहरी कार्यालय कंचनपुर के प्रहरी उपरीक्षक चक्रराज जोशी के अनुसार दार्जुला घर रहल आ एतह एक गोटे नगर प्रहरी सन विवाह क क रहैत आयल 20 वर्षक प्रमिला धामी मृत अवस्था में भेटल छनि। भिनसर 4 बजे के समय में योगा कर जा रहल व्यक्ति सब युवती फांसी लागल देखने बाद प्रहरी के खबर केने छल। अखन घटनास्थल में प्रहरी टोली परिचालन संगे घटना संबंध में अनुसंधान समेत शुरू कयल गेल प्रहरी उपरीक्षक जोशी जानकारी देलनि। वडा कार्यालय के सीसीटीवी फुटेज जांच संगे मुचुल्का बनाब काज भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल के महासचिव केशव झा पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर के पार्टी के नेतृत्व छोड़ क दोसरा के जिम्मा लगाव सुझाव देने छनि। लोसपा नेपाल में विद्रोह क क ई पार्टी के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो पक्ष के महासचिव झा अध्यक्ष ठाकुर के एकटा पत्र बुझा क सुझाव देने छनि। लोसपा के राजनीतिक आंदोलन उठाव आ अवसरवाद में परिणत कर बाहेक आरो किछु होब नहि सकल, वएह कारण मधेश में मधेसी पार्टी सब कमजोर होइत गेल आ पुरान रहल एमाले कांग्रेस जेहन पार्टी सब अखन मजबूत भेल ओ टिप्पणी सेहो केलनि। ओ जनता मे आयल निराशा के आशा मे बदलऽ प्रयत्न करऽ सेहो सुझाव देने छनि। लोसपा नि प्राण होइत गेल आ बिस्तारे सब कोई एहिके छोड़ि कऽ निकलत। ओ अपने माय-बाबू के सेहो शरीर सँ प्राण उड़ल बाद संतान घर सँ निकालि कऽ जरा देने वा गाड़ैत आयल दृष्टांत समेत हुनका देने छथि। प्रत्येक वर्ष जहिना एहि वर्ष सेहो होली के अवसर मे मिथिला नाट्य कला परिषद महामूर्ख सम्मेलन करऽ लागल अछि। मेनाप के महासचिव शैलेन्द्र मल्लिक कार्य समिति के बैसार सँ आगामी चैत 11 गते होली महोत्सव तथा 12 गते महामूर्ख सम्मेलन के आयोजना करऽ जानकारी देलक अछि। अंतर्गृह परिक्रमा के मिति हेरफेर भेल त महामूर्ख सम्मेलन के समय सेहो 1-2 दिन नीचा ऊपर होब सकऽ संभावना रहल हिनकर कहब छल। सम्मेलन के तैयारी के लेल मेनाप के अध्यक्ष परमेश्वर झा के अध्यक्षता में 31 सदस्यीय मूल समारोह समिति समेत गठन कयल गेल अछि। संगे जनकपुर धाम स्थित राम मंदिर के प्रांगण में आयोजना कयल जाय वाला होली महोत्सव तथा महामूर्ख सम्मेलन के तैयारी के लेल होली टीम चयन उप समिति, संचार उप समिति, उपाधि वितरण छनौट समिति, कार्यक्रम प्रस्तोता उप समिति लगायतक समिति सब गठन कयल जाइत हिनकर कहब छल। ई महामूर्ख सम्मेलन में राष्ट्रीय तथा स्थानीय व्यक्तित्व सब मध्य छनौट क विभिन्न प्रकार के उपाधि दैत आयल अछि। सुनसरी के चतरा सँ सशस्त्र प्रहरी बल गांजा बोकने एम्बुलेंस नियंत्रण में लेलक अछि। बराह क्षेत्र नगरपालिका 1 स्थित चतरा सँ पो 1 ज 2937 नंबर के एम्बुलेंस नियंत्रण में लेल गेल सशस्त्र प्रहरी बल के सह प्रवक्ता शैलेंद्र थापा जानकारी देलनि। एम्बुलेंस सँ 273 किलो गांजा सशस्त्र प्रहरी के सुरक्षा बेस चतरा नियंत्रण में लेने अछि। चतरा सँ सूर्यकुंड जाय लागल भित्री सडक खंड में रोकि क राखल एम्बुलेंस चेक जांच कयल गेल में 9 टा पोका में गांजा भेटल छल। गांजा आ एम्बुलेंस इलाका प्रहरी कार्यालय चक्रघट्टी में बुझायल गेल डीएसपी थापा जानकारी देलनि। रूसी सेना में रहल नेपाली युवा के आफन्त संचालन केने पीड़ित परिवार तथा नागरिक के जीवन रक्षा के लेल सचेतना अभियान सँ रूसी सेना में 531 गोटे नेपाली रहल तथ्य सार्वजनिक कयल गेल अछि। अभियान काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क सार्वजनिक केने तथ्यांक के अनुसार 16 गोटे के मृत्यु समेत भेल अछि। ई सब गोटे के काजक्रिया समेत कयल गेलै तऽ अहिना 116 गोटे घायल आ 272 गोटे अखन संपर्क विहीन रहल अभियान के दावी रहल अछि। अभियान के संयोजक कृति भंडारी संपर्क में आयल पीड़ित परिवार के आधार में तथ्यांक तैयार कयल गेल जिक्र केलनि। ओ रूसी सेना में रहल नेपाली युवा के उद्धार के लेल सरकार के दबाव देब विवरण संकलन समेत शुरू कयल गेल जिक्र केलनि। संपर्क में आयल 531 गोटे मध्ये 127 गोटे के परिवार घर आइन देब पहल के लेल विवरण लिखबेने सहित ई सब गोटे अखन सेहो रूसी सेना में कार्यरत रहल छथि। रूसी सेना में रहल 1000 से बेसी युवा के परिवार अनौपचारिक रूप में अपन संपर्क में आयल भंडारी के कहब रहल अछि। एहि बीच रूसी सेना में मृत्यु भेल युवा के परिवारजन काल्हिखन साँझ पशुपतिनाथ परिसर में रहल भीमवेश्वर घाट में दीप प्रज्वलन समेत केने छल। मृत्यु भेल युवा के आत्मा के शांति के लेल दीप प्रज्वलन कयल गेल परिवारजन द्वारा जानकारी सेहो देल गेल अछि। अभियान रूसी सेना में रहल सबके सकुशल घर फिर्ता के लेल व्यवस्था कर लगायत विषय उल्लेख करैत काठमाडौँ में रहल रूसी दूतावास, संयुक्त राष्ट्र संघ के कार्यालय अहिना विभिन्न राजनीतिक दल के कार्यालय में ध्यान आकर्षण समेत करबैत आयल अछि। धनुषा के महेंद्रनगर में प्रथम मदन भंडारी कप राष्ट्रीय महिला हॉकी प्रतियोगिता होबय लागल अछि। मदन भंडारी स्पोर्ट्स एकेडमी के आयोजना में क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 महेंद्रनगर स्थित क्षीरेश्वर माध्यमिक विद्यालय के खेल मैदान में काल्हिखन से होबय लागल प्रतियोगिता के पूर्व राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी उद्घाटन कर कार्यक्रम तय कयल गेल अछि। फागुन 19 गते धरि चलयवला हॉकी में कर्णाली प्रदेश बाहेक 8टा टीम सहभागी होबा आयोजक एकेडमी के अध्यक्ष ध्रुव आचार्य जानकारी देलनि। साधारण हामी सबैको कर्तव्य हो र राष्ट्रिय झन्डा छ खेलकुदको प्रतिनिधित्व हुन्छ र नायिका तथा खेलकुदको प्रतिनिधित्व हुन्छ। नायिका र राष्ट्रिय झन्डा भनेको एउटै हो। त्यस कारणले गर्दाखेरि हामी सबैले हामी यो दल त्यो दल हुनसक्छ, यहाँबाट लाग्न सक्छ, यहाँबाट लाग्न सक्छ। त्यो दल नेता मदन भण्डारीको नाममा स्थापित छ। तर हामीले सिडिओ कार्यालयमा गर्दछौँ, सामाजिक मञ्चमा गर्दछौँ। खेलकुदमा चाहिँ साल रिचार्ज साल स्रोतबाट चाहिँ हामी जान्छौँ। त्यो प्रतियोगिता अहिले त हक्कीसँग हक्कीको गरिरहँदाखेरि हक्कीको यति त सम्म रुल्समा चाहिँ हामीले खोज्दै यहाँ कोही त कोही त दल त्यस्तै हक्कीसँग रुल्स यो प्रतियोगिता सम्पत्ति हुन्छ। त्यही भएर जसले चाहिँ आफ्नो क्षमता प्रदर्शन गर्न सक्छ। त्यस कारणले सादा सादा मनमा हामी सबैले सहकार्य गरेका थियौँ। अब विभिन्न यहाँ अहिले सिरेश्वर पालिकाले चाहिँ यहाँ कार्य गरेको अब विभिन्न निकायहरूबाट हामीले स्रोतहरू स्थापन गरेर आर्थिक नैतिक चाहिँ 3टा स्रोतहरू व्यवस्थापन गरेको छौँ र यो प्रतियोगिताको लागत जिल्लाहरूमा हामीले चाहिँ कार्यक्रम प्रतियोगिताहरू गर्दै आएर यहाँ मलाई चाहिँ सबै मिलाएर हुन्छ र सबै खालको सिकाएर त्यो राम्रो पाएका छौँ र सहकार्य पनि पाएँ। यहाँले चलाएको क्यामेरा र यहाँ निरन्तर रूपमा कार्यक्रममा पनि अधिकतम यो समाज र राष्ट्रको निम्ति खर्च गर्नुभएको छ। यहाँपट्टि पनि विशेष उच्च समाज म यो संगठनद्वारा व्यक्त गर्न चाहन्छु। किनकि आफ्नो समय पेसाभन्दा पनि सेवामा र मर्यादित ढङ्गबाट यो राष्ट्र निर्माण गर्नुको निमित्त र सुन्दर समाज मिलाउनुको निमित्त यहाँ जुन किसिमको भूमिका निर्वाह त्यसप्रति पनि म यहाँलाई विशेष भन्दा अपील गर्न चाहन्छु। र मदन म्यानेज स्पोर्ट्स एकाडेमीमा म अलिकति कुरा लाग्छ साल पुस 17 गते अथवा 2010 जनवरी 1 हामीले स्थापना गऱ्यौँ र यसको संरक्षकको रूपमा पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीले संरक्षण प्रदान गर्नुभएको छ। त्यसको परिकल्पनाकार पनि उहाँ नै हुनुहुन्छ। किनकि खेलप्रेमी खेलाडीहरूलाई यो राष्ट्रिय जीवन व्यवसायिक खेलाडी उत्पादन गर्नको निम्ति र जबसम्म खेल व्यवसायिकमा हुन सकेन तबसम्म चाहिँ खेल क्षेत्रको पनि विकास हुन सक्दैन र खेल क्षेत्रको विकास नहुँदा राष्ट्रियता पनि अलिकति डर हुन सक्दैन। त्यस कारणले गर्दाखेरि उहाँहरू जुन यो सोचका साथ र स्वाधीन अर्थतन्त्र र विभिन्न अर्थतन्त्रको रूपमा खेलकुदबाट चाहिँ राष्ट्रको स्वाभिमानी नेपाल परिकल्पनाको हिसाबले खेलकुदलाई चाहिँ उहाँले जुन किसिमको अभिभावकको बोलाउनु सङ्घर्ष प्रदान गरेर आफ्नो परिकल्पनामा 66 साल पुस 17 गते यसलाई चाहिँ हामीले जाहिमे 6टा प्रदेश 1 विभागीय 1 आयोजक टीम समेत रहल अछि। 144 गोटे महिला खेलाड़ी खेल में सहभागी होबा आयोजक द्वारा जानकारी देल गेल अछि। प्रतियोगिता के प्रथम पुरस्कार 1,50,000, द्वितीय पुरस्कार 1 लाख आ तृतीय पुरस्कार 50,000 रहल संगे उत्कृष्ट खिलाड़ी सबके 10,000 समेत देल जायत। लुम्बिनी प्रदेश सभा सदस्य जानकी प्रसाद यादव के प्रदेश सभा सदस्य से निलंबन कयल गेल अछि। राप्रपा सँ कपिलवस्तु क्षेत्र नंबर 3 के कौशल लुम्बिनी प्रदेश सभा सदस्य में निर्वाचित यादव विरुद्ध अख्तियार भ्रष्टाचार मुद्दा दायर केने बाद प्रदेश सभा सचिवालय हिनका निलंबन केलक अछि। हिनका पर कपिलवस्तु के गौतम बुद्ध साझेदारी वन व्यवस्थापन समिति कटान केने 8 काठ नुका क मेल मिलाप में अनियमितता केने कहैत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग विशेष अदालत में मुद्दा दर्ता केने छल। लुम्बिनी प्रदेश सभा सचिवालय के सचिव दुर्लभ कुमार पुन जारी केने सूचना में अख्तियार विशेष अदालत में मुद्दा दर्ता केने अवस्था में मुद्दा के किनारा नहीं लागल धरि के लेल प्रदेश सभा सदस्य से हिनका निलंबन कयल गेल उल्लेख रहल अछि। लुम्बिनी प्रदेश सभा सदस्य सार्वजनिक पद धारण केने राष्ट्र सेवक रहल कहल गेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग एन 2048 के दफा 2 के घ आ भ्रष्टाचार निवारण एन 2029 के माफ करब 59 के दफा 2 के घ स्पष्ट केने आ विशेष अदालत में दायर भऽ कऽ विचाराधीन अवस्था में रहल मुद्दा के अंतिम किनारा नहीं लागल धरि स्वतः निलंबन में रह कानूनी व्यवस्था कार्यान्वयन कर कराब अख्तियार प्रदेश सभा सचिवालय में पत्र पठेने छल। वएह पत्र के आधार में यादव के भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के दफा 33 के कानून व्यवस्था बमोजिम प्रदेश सभा सदस्य पद सँ स्वतः निलंबन कयल गेल प्रदेश सभा सचिवालय द्वारा जारी कयल गेल सूचना में उल्लेख रहल अछि। जनता समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव पहिचान के आधार में प्रदेश के पुनः नामाकरण होब मांग केने छनि। जनता के मांग के व्यवस्था को सरकार पहाड़ नदी नाला के नाम में प्रदेश के नामाकरण केने में ओ असंतुष्टि व्यक्त सेहो केलनि। शनिदिन ललितपुर के महालक्ष्मी स्थान में समाजवादी तमाङ संघ आयोजना केने नया वर्ष सोनम लोहछार कार्यक्रम के संबोधन करते पहिचान के आधार में प्रदेश के नामाकरण कर सरकार के ढिलाई आब नहीं कर ओ जिक्र केलनि। संगे ओ आगा कहलनि जनता के मांग एक दिस रहल अछि। तत्कालीन सरकार खोला नाला के नाम में प्रदेश के नामाकरण केलनि, ई अपना के मान्य नहीं अछि। जसपा यादव आगा कहलथि नामाकरण के विषय में मध्य प्रदेश बाहेक सबटा प्रदेश में चरम असंतुष्टि रहल अछि। सरकार एहि समय में संबोधन कर पड़त। पहिचान के लेल पूर्वी नेपाल में जारी आंदोलन के जनता के मांग अनुसार संबोधन कर जोर दैत अध्यक्ष यादव मधेश बाहेक बाकी 6वटा प्रदेश में पहिचान आधारित पुनः नामाकरण के आंदोलन विस्फोटक रूप लेब सकत दावी केलनि। मधेश के जनता के बड़का संघर्ष आ बलिदानी से मात्रे ई प्रदेश के नाम मधेश प्रदेश संभव रहल स्मरण करैत ओ पहिचान के मांग के व्यवस्था नहीं कर सरकार के सचेत समेत करेने छनि। मधेसी आदिवासी जनजाति दलित सीमांतकृत जनता अधिकार आ पहिचान के लेल संयुक्त रूप में संघर्ष केने हिनकर कहब छल। असगर चढ़ि कऽ नहि हैत अधिकार प्राप्ति के लेल सबके उपेक्षित जनता एक ठाम में आबऽ पड़त, अध्यक्ष यादव जानकारी देलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में रवि दिन सोन के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन तोला के 500 रुपया सब बढ़ल अछि। महासंघ के अनुसार रवि दिन छापावाल सोना प्रति तोला 1,18,500 आ तेजाबी सोन 1,17,950 रुपया में कारोबार भ रहल अछि। गत हप्ता शुक्र दिन छापावाल सोन प्रति तोला 1,18,000 आ तेजाबी सोन 1,17,450 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। आइ चांदी तोला के 5 रुपया से बढ़ि कऽ तोला के 1,400 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि। शुक्र दिन चांदी तोला के 1,395 रुपया में कारोबार भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।